नमस्ते। मिथिला मासी के प्रणाम करै छी। आइ हम नून रोटी के ट्रेलर देखलहुं। मिथिला के प्रथम वेब सीरीज के ट्रेलर देख का मन गदगद है, मुदा हमरा एकटा चिंता के विषय बनि रहल है कि जाहे मिथिला के जनसंख्या 10 से 12 करोड़ है और मिथिला के वेब सीरीज के ट्रेलर के व्यू 1 लाख तक नहीं पहुंचल है। एहिमे ककरो और नहीं मिथिलावासी के दोष छियै कि जब अहाँ अपन नून रोटी से प्रेम नहीं करब, अपन घर परिवार से प्रेम नहीं करब, तो मिथिला के विकास संभव नहीं। मिथिला तखने आगू बढ़त जखन मिथिला के लेल एक एक मिथिलावासी के ठाढ़ रह पड़त। हमर मन सातवां आसमान में अछि। हम चाहे छी कि हे मिथिलावासी, नून रोटी के ट्रेलर के बेसी से बेसी देखू और भैया कम से कम अहूँ सब भी सातवां आसमान तक पहुंचे के कोशिश तक कर सकै छी ने। मिथिला के विकास, मैथिली के विकास, मैथिली सिनेमा के विकास, ई जे भी विकास छै सब अहाँ के हाथ में है। अहाँ बढ़बै तऽ विकासो हेतै और विकास सेहो बढ़तै। धन्यवाद। नून रोटी।